नमस्कार, हम छी ललित नारायण झा और आइ 10 दिसंबर छै, अर्थात जे मौसम छै ओ बेहद खराब छै पिछला 3 दिनसँ, और जे फॉगके सिचुएशन छै, अर्थात जे धुइन छै, जे धुनकी छै, ओ एकदम चरम पर छै। और दरभंगा एयरपोर्टके बाहर हमरा सब ठाढ़ छी और एहिठाम अजुका अगर जे हालिया स्थिति अगर कही तऽ आइ एहिठाम 2टा फ्लाइटके जे छै से टेक ऑफ और लैंडिंग भेलैए, जाहिमे दिल्ली और मुम्बईसँ जे छै से फ्लाइट एहिठामसँ एलै गेलै, और बेंगलुरुके जे फ्लाइट छै ओकर टेक ऑफ और लैंडिंग एहिठामसँ नहि भेलैए। एकरासँ इतर अगर हम काल्हिका 9 तारीखके बात करी तऽ एहिठाम जे छै से 9 तारीख के एहिठामसँ कोनो टेक ऑफ और लैंडिंग नहि भेलै। स्पाइस जेटके जे कर्मचारी सब छथि तिनका हवालेसँ खबरि दऽ रहल छी। तऽ एहि खराब सिचुएशनमे जे छै से I L S के बहुत जरूरी छै एहिठाम। I L S अर्थात जे छै से अहाँके इंस्ट्रूमेंट लैंडिंग सिस्टम जे छै, जकरा माध्यमसँ, जकरा मार्फतसँ जे छै से लैंडिंग करायल जाइ छै, खास कऽ ओहि समयमे जाहि समयमे एहन धोइन होइ, धोइनके बाद जे छै अगर स्ट्रोमवला छै, तूफान छै, तऽ ओहि सब सिचुएशनमे जे छै से I L S के मददसँ जे छै से अहाँके एहिठाम लैंडिंग करायल जाइ छै। I L S के अगर हम बात करी तऽ I L S सँ इतर पहिले एकटा चीज बुझऽ पड़त जे भारतमे या फेर दुनिआँमे जतेक एयरपोर्ट फंक्शनल छै ओहिमे कैटेगरी बाँटल छै। ओहिमे कैटेगरी 1, ओहिके बाद फेर कैटेगरी अगर 1 छै तऽ ओहिमे 1 ए भऽ जाइ छै, कैटेगरी 2 छै तऽ ओहिमे 2 ए भऽ जाइ छै। एखन जे अगर अत्याधुनिक अगर कैटेगरीके बात करी तऽ कैट 3 बी, एखन बी चलि रहल छै, ए एहिसँ पहिले छलैए, एखन बी चलि रहल छै आओर एहिके बाद सी अबैवला छै। तऽ कैट 3 बी जे छै ताहिमे एखन कुल मिलाकऽ लगभग 13टा जे छै से एयरपोर्ट छै, जाहिमे जे मेट्रोपॉलिटन जे अहाँके एयरपोर्ट सब छै, जाहिमे कोलकाता, दिल्ली, मुम्बई, बेंगलुरु, एकरासँ इतर अगर अमृतसरके बात करी, अमृतसर, जयपुर, लखनऊ, पटनाके सेहो 2016 के बाद जे छै से पटनाके ओ सेहो ओहि श्रेणीमे राखल गेलै। तऽ कुल मिलाकऽ सबसँ पहिले जे छै से एहिठाम अगर भारत सरकार अगर विमानके परिचालन अगर शुरू कऽ देलकैए तऽ एहिठाम जे छै से एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इण्डियाके एहि चीजके निर्धारण करऽ पड़तै जे आखिर एकरा कोन कैटेगरीमे राखल जाय। अगर जतेक काल तक कोनो कैटेगरीमे नहि राखल जेतै ततेक काल तक जे छै, या फेर जतेक काल तक I L S के एहिठाम व्यवस्था नहि कयल जेतै ततेक काल तक जे छै से बड़ा मुश्किल भऽ जेतै एहिठाम एहन समयमे खास कऽ जे विमानके लैंडिंग छै आओर टेक ऑफ करेनाइ। एकरासँ इतर सबसँ बड़का जे जतऽ पेच फँसै छै ओ पेच एतऽ फँसै छै जे चूँकि ई एयरबेस स्टेशन छै, बहुत गोटा कहै छथिन जे एयरबेस तऽ बहुत रास छै, पूर्णिया सेहो छै, गोवा सेहो छै, दिल्ली सेहो छै, लेकिन दरअसल जे संवेदनशील एयरबेस ई छै जाहिठाम चूँकि आर्म्स एम्यूशंस छै, बहुत रास चीजके रिवील नहि करबाक चाही ऑन कैमरा, तऽ ई जे एयरपोर्ट छै ओ कनेक जे छै से संवेदनशील एयरपोर्ट छै। लेकिन संवेदनशील रहलाके बादो जे छै जे जे रिक्वायरमेंट छै ओ रिक्वायरमेंट तऽ अहाँके लगाबहे पड़त। अगर हम I L S के बात करै छी तऽ I L S मे मुख्यतः 2टा चीज होइत छै, एकटा तऽ होइत छै अहाँके लोकलाइजर आओर दोसर होइ छै ग्लाइड स्लोप। अर्थात ई चीज बुझऽ पड़त जे लोकलाइजर के की काज छै आओर ग्लाइड स्लोप की करैत छै। और खास कऽ एहने समयमे, हालांकि आइ एहिठामसँ जे छै से 2टा विमानके टेक ऑफ आओर लैंडिंग भेलै, एकटा नहि भऽ सकलै, लेकिन अगिला 20-22 दिन तक जे छै से ई off and on, off and on प्रक्रिया चलैत रहतै। लेकिन एहि चीजके खत्म करबाक लेल सबसँ पहिले तऽ राज्य सरकारके एहिठाम 31 एकड़ जमीन जे छै ओ अधिग्रहित करऽ पड़त। जतेक काल तक 31 एकड़ जमीन अधिग्रहण नहि कयल जेतै ततेक काल तक जे छै से एहिठाम पूर्ण व्यवस्था नहि भऽ सकै छै। नहि एहिठाम अहाँके जे छै स्थायी अर्थात परमानेंट एहिठाम टर्मिनलके निर्माण भऽ सकै छै, ओहिके सङ्गे ए टी सी टावर छै, ओहिके सङ्गे अन्य जे आधारभूत सुविधा छै। हम राजीव जीके कहबनि कि कने एम्हर ओम्हर कैमरा पैन कऽ कऽ देखाबथि आओर स्थिति अहाँ जानि सकै छियै जे एहिठाम मीटर भरिके जे छै से कोनो विजिबिलिटी अहाँके नहि भेटत, 100 मीटर तकके जे छै से एहिठाम विजिबिलिटी नहि छै। अपने सब रनवेके देखैत हेबै तऽ रनवे पर अहाँ देखैत हेबै जे जगह जगह ओहिठाम लिखल रहै छै 100 मीटर, 200 मीटर, 300 मीटर, 400 मीटर, तऽ ई आखिर जे छै से की छै? या फेर जखन विमान जे टच करै छै ओकरा टच डाउन ओकरा कहै छै, जाहिठाम पहिल जे छै से विमानके जे पछिला चक्का जाहिठाम अथी करै छै ओकरा टच डाउन कहै छै। तऽ ओ अहाँके सबसँ पहिले हम लोकलाइजरके बात बताबै छी जे लोकलाइजर जे छै से ओ कोन तरहे काज करै छै, ओकर काज की छै। तऽ जतऽ टच डाउन होइ छै ओहिठाम देखबै अहाँ जे अपना सब जकरा डायमंड कहै छियै, जकरा अगर ताशके अथीमे बात करी तऽ ठिकरी जकरा कहै छियै, चौकोरबा जे डायमंड छै ओहन एकटा जे छै से ओहिठाम निशान रहै छै, जाहि निशानके थ्रू पायलट अहाँके की करै छै तऽ सबसँ पहिले कोनो रनवे पर लैंड करैसँ पहिले अहाँ देखने हेबै जे 200 किलोमीटर पहिलेसँ लैंडिंगके प्रोसेस शुरू भऽ जाइ छै। ओहि प्रोसेसमे सबसँ पहिले ई छै जे विमानके जे रनवे पर उतरतै ओहि रनवेके पूरा बिल्कुल सीधमे जे छै से ओकरा लेल जाय। जतेक काल तक ओकर सेंटर पॉइंटमे आबि गेलै तऽ ओ लोकलाइजरके जे काज छै, लोकलाइजरके इएह काज छै जे ओकरा सेंटर पॉइंटमे अननाइ, अर्थात जतऽ टच डाउन करतै ताहिठाम जे ओ अहाँके डायमंड मार्क रहै छै, अर्थात ठिगरीके जे मार्क रहै छै, तऽ तकरा ओहि जगहसँ अपना आपके कनेक्ट केनाइ। ओ जहन कनेक्ट भऽ गेलै तखन जे अहाँ जे अगर दोसर एकर अथी जे छै ग्लाइड स्लोप जे छै से ग्लाइड स्लोप सेहो एकटा एंटीना रहै छै। हालाँकि ग्लाइड स्लोपके जे एंटीना छै ओ नम्हर एंटीना रहै छै, ओहो अहाँके मेगा हर्ट्समे फ्रिक्वेंसी छोड़ै छै। ओकर ई काज रहै छै, एक दिस अगर लोकलाइजरके काज छै जे ओकर सेंटर पॉइंट मिलेनाइ, तऽ दोसर ओकर काज छै जे ओकर जे अहाँके एल्टीट्यूड छै ओकर एल्टीट्यूडके मेंटेन कऽ कऽ आओर ओ रनवेके बीचो बीच जे छै से ओकरा ओहि जगहके जेना मानि लिअ सीधा जा रहल छै जाहिठाम टच डाउन करतै आओर बीचमे ओकरा क्रॉस केनाइ, अगर ई दुनू पॉइंट मिल जाइ छै तऽ केहनो खराब मौसम छै, विजिबिलिटी कतबो छै, तऽ ओहिमे जे छै से एकरा एहिठाम लगायल उतारल जा सकैए विमानके। लेकिन एहिठाम समस्या ई छै जे चूँकि एयरपोर्टके जे ई जे अहाँके वायुसेनाके जे हवाई अड्डा छै एहिपर कोनो काज करैसँ पूर्व जे छै से वायुसेनाके हर चीजमे परमिशन लेबऽ पड़तै, हर चीजमे एन ओ सी लेबऽ पड़तै। हालाँकि आइ हमरा अहाँके A A I airport authority of इण्डियाके जे प्लानिंग मेम्बर्स छथि ताहिमे एकटा उच्च अधिकारीसँ फोनपर हमरा बातचीत भेल छल, किछु चीज ओ बतेला है आओर कहलथि है जे विस्तारसँ जे छै से सेहो अहाँके हम बतायब जे एहिमे ककरा ई I L S लगेबाक लेल की केना काज चलि रहल छै, की केना प्रगति पर छै, ककरा टेंडर देल गेलै, की छै। तऽ एहिपर एकटा दोसर वीडियो सेहो हम एहि चीजके लऽ कऽ बनायब। लेकिन कुल मिलाकऽ जे I L S काज छै तऽ ओ दुइएटा चीज छै, आओर तेसर एकटा चीज छै जाहिमे पायलट सब बैसल रहै छै तऽ ओकरा कॉकपिट कहल जाइ छै। आओर कॉकपिटमे जे छै से एकटा अहाँके पी एफ डी होइ छै जकरा प्राइमरी फ्लाइट डिस्प्ले कहल जाइत छै। अगर अहाँ कॉकपिटके अगर अहाँ कहियो देखने हेबै अन्दर जाकऽ या नहियो देखने हेबै तऽ अहाँ कोनो वीडियोमे देख सकै छी, तऽ कॉकपिटमे दूटा चीज रहै छै। दहिना साइडमे जे छै से एकटा रडार रहै छै जाहिमे अहाँके ई देखायत जे हमरा कोन दिशामे जेबाक अइ। रडारमे तीन तरहक जे छै से सिग्नल देल जाइ छै। पहिल सिग्नल जे छै से ग्रीन रहै छै, अर्थात मौसम जे छै से उपयुक्त छै। तकरा बाद जे छै से येलो रहै छै, अर्थात पियर रहै छै, जाहिके मतलब छै जे एहिठाम भऽ सकै छै जे फ्लाइट टर्बुलेंस भऽ सकै छै, झटका छै। आओर तेसर रेड होइ छै, अर्थात लाल होइ छै, मतलब ई साफ साफ संकेत करैए जे एहि लालवला जोनमे अगर अहाँ जेबै तऽ एहिठाम भारी स्ट्रोम छै या कोनो तूफान छै जाहिमे जाकऽ विमान फँसि सकै छै। तऽ ओहिके बाद अहाँके पी एफ डी जे कहलहुँ हेँ तऽ बामा साइडमे पी एफ डी होइ छै जाहिमे एक तरफ जे छै से ओकर स्पीड रहै छै, बामा साइडमे स्पीड रहै छै आओर दहिना साइडमे जे छै से ओकर अहाँके एल्टीट्यूड रहै छै। तऽ जखन दुनू चीज मिल जाइ छै, अर्थात लोकलाइजर आओर जे ग्लाइड स्लोप छै दुनू ओहि रनवे पर अपना आपके मैच कऽ लै छै, तखन बस जे पायलट छथि हुनका एतेक करबाक छनि जे स्पीड घटेबाक छै आओर एल्टीट्यूड कम करबाक छै, स्पीड कम करबाक छै आओर एल्टीट्यूड घटेबाक छै। कारण एहि दुआरे जे विमानके एकदम सीधमे राखि कऽ ओकर जे छै से कोन तरहे ओकरा झुकायल जेतै, कोन जगहपर ओ टच डाउन करतै। कारण अगर फ्लाइट बेसी झुकि जेतै तऽ ओ आगाँ जे ओ पहिले जे छै से लैंड कऽ जेतै, अगर बेसी उठल रहतै तऽ ओ जे ओकर टचिंग पॉइंट छै ताहिसँ बेसी भऽ जेतै। आओर ओकरासँ इतर अगर ओ अहाँके ग्लाइड स्लोप आओर लोकलाइजर जे छै से अगर दुनू अगर मैच नहि करतै तऽ तखन फेर की हेतै, गो अराउंड ओ एयरपोर्टके चारू तरफ जे छै से ओ घुमैत रहतै। तऽ एहि तमाम चीजके तखने टा एहिठाम पूरा कयल जा सकैए जखन जे छै से एहिठाम एयरफोर्स एन ओ सी देतै, 31 एकड़ जमीन जे छै से एहिठाम अधिग्रहण हेतै, बिहार सरकारके काज छै ओ अधिग्रहण कऽ कऽ ए ए आई के देनाइ, अर्थात एयरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाके देनाइ। दोसर बात जे छै से सरकार जे मंशासँ एकरा शुरू केलकैए, मंशा बिल्कुल सही छै, मंशामे कतहु कोनो दिक्कत नहि छै। हँ, काज धीरे छै जाहिके लऽ कऽ विरोध प्रदर्शन हेबाक चाही जे काजमे तेजी आनल जाय। एयरपोर्ट एयरफोर्सके जे छै से ई दायित्व बनैत छै, एहिठुनका जनप्रतिनिधि सब लगातार लगले छथि। कारण हमरा सामनेमे गोपाल जी बात केने छलाह, मुदा से नहि, एकरा आओर जोर शोरसँ जे छै से एहि मुद्दाके उठायल जाय आओर उठा कऽ जे छै से चूँकि जे अहाँके लोकलाइजरके एंटीना लगतै ओ लम्बा जाइ छै, ओ लम्बा लगै छै, जकरा हम विजुअलके इमेजके माध्यमसँ देखेबो करब। जे अहाँके ग्लाइड स्लोपके एंटीना छै ओहो लगतै। लाइटिंगके कोनो व्यवस्था नहि छै। अर्थात अहाँ एकटा चीज आओर बता दै छी जे अगर मौसम साफ रहै छै तऽ रातिके समयमे जे अहाँके सेंसर छै ओ लाइटसँ बता दै छै जे अहाँके कतऽ उतारबेबाक अइ, की करबाक अइ। अपने सब एकटा चीज गौर केने हेबै कि जखन लैंडिंग आओर टेक ऑफ होइ छै तऽ विमानके अन्दरके बत्ती जे छै से बन्द कऽ देल जाइ छै। ओ एहिटा दुआरे बन्द कऽ देल जाइ छै जे टेक ऑफके समयमे बाहरके दृश्य बढ़िआँसँ देखेतै, पायलटके देखेतनि, आओर लैंडिंगके समयमे छै से हुनका सहीसँ पता चलतनि अगर मौसम साफ छै तऽ। अहाँ सब एकटा चीज आओर देखने हेबै जे जखन लैंड करैत हेतै तखन ओहि कॉकपिटमे सँ आवाज अबैत हेतै 500, 500 metre, 400 metre, 300 metre, 200 metre, 100 metre, 50, 10, touch. 100, 50, 40, 30, 20, 10. तऽ जखन ओ टच कहै छै तखन ओ आबि जाइ छै। तऽ एहन समयमे तऽ नहि पायलट ओकरा देख सकै छथि आओर नहि हुनका अन्दाजा लागि सकै छनि। तैँ एहन समयमे विमानके उतारबाक लेल I L S जे छै से बहुत जरूरी छै। आब चाहे ओ I L S के जाहि कैटेगरीमे रखै, कैट 1मे रखै, कैट 2मे रखै या कैट 3मे रखै। कैट 3मे ए रखै छै, बी तऽ सम्भवे नहि छै, कारण एखन मात्र 13टा लगभग एयरपोर्टमे कैट 3 बी फैसिलिटी छै, जाहिठाम 50 फीटके जे विजिबिलिटी छै, 15 मीटरके जे विजिबिलिटी छै, ताहिमे फ्लाइटके टेक ऑफ आओर लैंडिंग कयल जा सकैए। दुनिआँके एकटा सम्भवतः एयरपोर्ट छै जॉन कैनेडी अमेरिकाके, जे 0 मीटरके विजिबिलिटीमे सेहो टेक ऑफ आओर लैंडिंग करै छै, ओ एकेटा एयरपोर्ट छै। मुदा हम बात एखन दरभंगा एयरपोर्टके कऽ रहल छी, तऽ दरभंगा एयरपोर्ट पर बहुत रास काजके एन ओ सी भेटनाइ बाँकी छै। चूँकि एयरपोर्ट निर्माणाधीन छै आओर जाहि तरहे एहिठामसँ यात्री जा रहल छथि या यात्रीके जे दिक्कत भऽ रहल छनि, वास्तवमे दिक्कत भऽ रहल छनि, एहिमे कोनो जे छै से शङ्का नहि छै। बहुत रास कर्मचारी सबसँ सेहो बात भेलए तऽ ओहो सब कहि रहल छथिन जे लोकके दिक्कत भऽ रहल छै। बिल्कुल दिक्कत भऽ रहल छै, लेकिन जरूरी छै जे काज जे भऽ रहल छै तकरा आओर बढ़िआँसँ जे छै से काज जल्दीसँ ओकरा कयल जाय, आओर खास कऽ जे जतेक जल्दी भऽ सकै एकर स्थायी निदान होइ। अस्थायी रूपे जे ओ बनलैए से अस्थायी नहि, एकर स्थायी निदान होइ आओर एकर परमानेंट सोल्यूशन कऽ कऽ यथासम्भव जे छै से एकटा certain time airport authority of India जे छै या नागर विमानन मंत्रालय, केन्द्रीय नागरिक उड्डयन मंत्रालय जे छै, ओ पहिले एहिठाम तय करो। ओकरा ई तय करऽ पड़तै जे रातिके कमसँ कम 9 बजे या 8 बजे तक जे छै से एहिठामसँ विमान चलतै। ठीक छै, एयरपोर्ट अहाँ फंक्शनल कऽ देलियै, सब किछु कऽ देलियै, अहाँके जतेक धन्यवाद, जतेक बधाई, सब किछु ठीक छै, लेकिन चूँकि एयरपोर्ट आधा अधूरा छै, बाँकीके काज सेहो अहीँके करऽ पड़त। अगर एहन सिचुएशनमे अगर यात्री डेली परेशान होइत रहतै तऽ लोक जे छै से लोकक जे स्नेह छै एयरपोर्टके लऽ कऽ से कतहु ने कतहु ओ कम होइत चलि जेतै। तैँ रक्षा मंत्रालय, ओकरा बाद जे छै से airport authority of India, Bharat सरकार आओर राज्य सरकारके चाही जे जे कोनो टेंडर छै, जे कोनो चीज छै, ओकरा यथासम्भव जे छै से पूरा कऽ कऽ आओर एहिठुनका आदमीके जे आए दिन जे परेशानी भऽ रहल छै या दैनिक दैनिक रूपे जे परेशानी भऽ रहल छै तकरासँ निजात दिलायल जाय। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा।